रुकू रुकू, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? चटपटी चहटगर मजेदार कॉमेडी देखवा के लिए अखने सब्सक्राइब करू मिथिला डन। और हाँ, एकटा बात और सुन लियौ, सब्सक्राइब तऽ करबे करू, लेकिन बेल आइकन जे छै तकरा दबाना नहि भूलब। अगर जे नीक लागत तऽ कमेंट में सेहो लिखब, और हाँ, शेयर जरूरे टा करब। बाय। की कनि एक गिलास पानि लए के आउ ने, जाउ ने। एक गिलास पानि हमरा ओते रग नहि छै। आब बूढ़ में तोरा हरदम उठबै आ बैठबै, हम पानि आनि कऽ देबै हम। अरे, प्यास से हमर कंठ सुखा रहल या। आब तऽ पुतोहुओ ने घर में एला। तऽ कहियो ने कनि कनिए के दैले एक गिलास पानि। तो ही मांग, हम नहि ओकरा से लगब हम। ए कनिया, किछो कनिया। कहै छै, मुँहे लगल उठे। अरे, एक गिलास पानि लए के आउ ने। कहाँ सुनै छै? कनि अपने से कहियौ ने। हम मुँह लगेबै? ए कनिया, सुनै नहि छै? ए ए कनिया। हाँ, ठीक है। बाप रे मोने बाप। लागैया। ई तऽ एक हाँ। गिलास पानि नहि दैया, ई खाय लए कतऽ से देत? अपने से कही ने मौगी। आँय? तू मोबाइल देखै छै, एते टा मोबाइल लागल छै ने। अबै की आँय? अरे, की पागल तागल तऽ नहि भऽ अरे गेल छै? वाह। अपने मने हेना कऽ हमरा हँसै नीक छै। लागैया। आँय? ए कनिया, अरे कनि एकटा पानि ने नियौ ने, एक गिलास कथी दऽ। भेल अहाँ सबके? आते उठि जाइया आँय? पानि ने नियौ ने, एक गिलास। पानि प्यास ओकरा लगल पिया छै। होइया। कहलका तोरा आती उठल छौ से कहै छै, गाती बान्हि देतऽ दिन ई, तोरा की बुझा पड़ै कनियो के छौ? देखै छै बात सबटा करै छै तऽ तोहर डिस्टर्ब करल करे लगै छौ, छै। सबटा तोहर। आ ओहि छौड़ा के हम कहै छलियै शहर माथ घर पर के बोझ कनिया बन नहि गेलै, कर। बोझ बन गेलै बुढ़वा बुढ़िया, पानियो लऽ कऽ नहि पिया सकलै। अरे चुरू देबे आँय? करबै एक गिलास तऽ आँय? की भए जेतौ? किया नहि लऽ देह कऽ टूटि पीबै? जेतौ। आँय? दे नहि टूटै कहै तऽ कथी? छलियौ कि एम्हर आ उम्हर हमरा के दै छी तऽ कनिया हमरा नहि के दे। कर, शहर पानि घर पर के कोन तऽ बुझाइत रहै कि देखै हम छी, जहर मिला कऽ देखै दै छी। छियै। एके बेर दऽ दै छै, एहिके बाद मांगब नहि। एक रति छमकै छै शरमो केना, लेहाज छै, माथो ताथो छमकै छै झाँपै केना? छै। आँय? छै माथ पर नुआ? से बूढ़ो तू भए गेलियै, अखनी तऽ भरि माथ नुआ छै। कोइ हमर माथा देखना तऽ कोइ कहलक हँ? से तऽ तू कहै छलही कि हमर बेटाके घरवाली आ सबसे अलग गाँवके नहि करबै, तऽ देख। केहन हे ले, नाचतन? पी ले तुम। अबे पिया। देख। अबे पिया, भरि मन पिया है रे, पिया हे। मुँह पर मामूली या थोड़ा फेकना केना छ, एना ओना करिया पानि दा तो तोरा टाइ टाइ करैत रहे, पानियो लऽ कऽ नहि पिय होइत रहे। फेकना छी। मन तऽ बुझाइत रहे कि कनिया केना छै, एकदम स्टैंडर्ड स्टैंडर्ड स्टैंडर्ड। नहि, तऽ एकरा ओहिमे के तऽ नौकर तोरो छियै जे हाथ हौ आगा ने। पीछा करैत रहियै। आँय? आगा पीछा हम करैत रहियै। स्टैंडर्ड केने छै स्टैंडर्ड। हम कहै छलहुँ कि गाँव घर के बोलेला नहि, लड़की एक औते बेर गाँव के मरैत रहब संस्कार दुनू सिखने आदमी रहतै। घुरि कऽ नहि जेतै देखै लए बिछौन पर, मरि आरो गेलै, जाकऽ मरि मारि गेलै। देबो। बड्ड बैगन के करै छलियै। ढेरी सबटा बैठल छै, एकोटा काम पर धंधा छै? कौन नहीं होइए बैगन के करे ढेरी, आलुआ के ढेरी कौन होइए? बोलेला में एक बेर चार गांव के आदमी सुनत, एते जोर से बोलब, आ काम करला में कथी होइए? काबू कम गेलिए। अरे, मोबाइल अहाँ लए अपना लै छै घर बैठल। में काम काज नहि करे रहियै हम की? नहीं करे रही, नहीं करबै। बड़का टा देखियौ। मोबाइल छोड़ा दए देना छै, बैठ रहै छै ठाठ से, हेलो डैडी, हाय हाय हाय। बच्ची बने तऽ आबै कथी तोरा जाही। के पीछे लागल रहियो बुढ़िया? आइ ओहि छौड़ा आँय, के तोरा के पीछे लागल दै रहियो? छियै डाँर के तोड़ि दै छियै एके लाठी। एकोटा काम नहि सोहाय छै, हमहूँ नहि करबै। आ, आब छोड़ि हम बूढ़ भेलहुँ, हमर नहि तोड़ि सकै देबै छी। तू आँ देखमे अखन। बाप रे। अखन चुपचाप तो रहती, हमरा हमरा सब नहि लगाय, हे कहि ना, देलियै। हे ना, हे जेना केहन गर्मी केहन लागैए सेठ हम के बेटी। टूटल अखन फाटल तो घर में हम चलि अखन अयलियै। तो हमरा एहि बूढ़ हड्डी में एहन ताकत यऽ जे एक के लाठी में छौरो का तोरो तऽ हम लऽ देब। कऽ नहि खा होइ छै, बना कऽ नहि मायावती खा से होइ छै। भगा देब। ताकत ह तऽ खा पिय ल, हमरा चलो नहि आबऽ। तो तो खा हाँ। पिय लो। हमरे आशा छै कि ई नहि दैया, उ नहि दैया, हम कहाँ देबै आ उ एकरा खाय छौड़ा पियै? केने गेलौ? मुँह चला केना गेलियै। केने गेलौ हैं? हमरा तऽ ई खर भरि ने सोहाइए। तू हमरा बड्ड सुहाइ छी, एहन बजत जेना केहन सेठ के बेटी। माय, की भेलो दे? मैं करे चला, मैं करे चला भैया तू। तसी तलै ते माय दे ये। अरे ये ला तोतरा। हमरा पेट में तोतरा। दिन भर पानि दे, तोरा कहै खाना छलियौ, दे, ई दे, तोतरा उ बा। दे, बुझा जरा नौकरानी आ गेलियै। शहर का हम नहि लड़की रहबै नहीं एकरा कर घर। नहीं कर। अब देखै छै एकरा, एक गिलास पानि मांगलू तऽ आबि के अरे आनि के पानि फेंक देलकै। तऽ बाबू गिलास। तोहे अतिया नहीं तनी स्टैंडर्ड घल के दे, तोहे आनि के किया ने पानि पी लैत ह? स्टैंडर्ड कर के छै। हाँ। स्टैंडर्ड कर रे। आ तू छी फल चलबे घलकै। तोतरा तोतरा, तोरा कहने रहियो ने जे गाम घर के लड़की करबै, ई स्टैंडर्ड घर के या तते सुंदर छै देखै नै छियै हंसै छै तऽ फूल तोरा डलै छै चुंडल हमरा लिए नहि छै चुंडल। सुंदर पर सुंदर पर केहन तोरा बाप से होबै तऽ सबटा मन काज तू ने हम बात करे कर लेते ना बाबू ते सबटा काज करे तो यहाँ तक कि तोरा से देखिए कि ई तऽ नुओ खींचे तो अपन खींच हाँ, तऽ देबै की बाबू भऽ की गेलै? हेतै हाँ। खींच देबै ना बाप रे बाप खींच देबही रे एहने काज मन तऽ होइ छै एक के लाठी में एकरा मारि दे हम देलियै। नहाइयो देलियै तलिए पालतू हमरा तनिया लेहा देली हाँ फालतू। हाँ हमरा तैयो लेहना चली ले तैयो देखी केना करै छै हाँ, भैया तब- अरे मोबाइल से तब- बात फट रही बाप हमरा के- तो मेरा बाप के कभी अथिए नहीं करे बाप के एक लोटा पानि कहब ऐसा धब्बे नहीं करते तो तो एक दिन कहलहुँ कॉल तऽ बाप- बदले में ते लोल बत्ते केहन निकलो कनिया ई उठा के चलो ना लावलक खाना बना दे भूख देख। लागल। मड़ुआ रोटी देख तो। गाबर ने। सौ सौ पुतौ जबर हाँ, जब्बार। चुप देख, चलो देख। या दीदी तेते प्यार रे तले ठगना रे हां देख, माथा पर नुआ लेन छौ कथी देख ला हमरा माथा पर गर्मी नुआ। लगैया हम कथी ला हम करती छत धार ना चल खोल अब के रखबे ना खोल मैं के नहीं रखबे। बुझती की भऽ गेल? बलका हमरा घर के नहि बेटी बाप किए बाप रे बाप नांगर सौ बड़का घर में बड देखे में भगवान। खराब लगे तऽ आँख बंद कर लेथिन हे भगवान तू हाँ। हमरा हे जल्दी तोतरा उठा ला। तोतरा हमरा की हमरा जान जल्दी गेलै, उठा तोतरा ला हमरा एहन कोइ- दिन सुनो ना देखै डाली। छौ उठा ला तू। चलो ना खाना बना दे भूख लागल मैं दालिंग कहलते ए, दालिंग डालिन कहलको हाँ। डालिन डालिन कहलको डालिन मन तऽ होइ छै एकरा एक के लाठी में दैतियै आ हम दुनू के हमरा ऑर्डर दे दू, डार्लिंग, हम देख नहीं लेबै। दालिंग सुनू ना अच्छा, हमर सुनबै तऽ बाबू बाप के मिला। ना एकरा नहीं कुछ कहियो जब ई फेकना एहन तोतरहा ई एहन तोतरहा रहे तब तऽ ई हेतै आ नीक रहतै तकर कते तेजी रहतै की करता नहि करता ना ई बहुत सुंदर थे देखे छी फेर हमरा लगै सुन्दर छौ तोरा लिए कि हमरे लिए? चलो ना रे डार्लिंग बाप के कहियो एगोटा गंजियो खींच दलही आ बहू के तोहर देखेगी तऽ कहै छै सबटा तारी सबटा खींच कपड़ा देलियै साड़ी के कहै छै तारी खींच। मोबाइल तला के हरदम बीदी लेते तऽ हमी कह देतियै हाँ। ए काम दै दी। कह जाइ छी ने हाँ, हाँ, हाँ। मन तऽ कहैया जे तू तुना तोड़ि दिया कर मन तऽ होइ छै कि लाठी मुँह में धऽ करके आ देखै छियै जोरे बौआ के? तोतरा। बदल दियौ ना बेटिया पियते बुरा ए चल, तोतरा पूरे गाम का घिने ले रे तोतरा केहन घर में आके अहाँ के माय बाप से हम बिल्कुल पसंद भऽ गेल हाय, हमरा चुप। कनिको नहि मन लगैया मार, घर में। मार। सुनू ना ज्यादा थार ज्यादा में अहाँके फकर बदाल फकर मतलब करना घुमै ले की हमरा ई हाँ। जान मले मैं दे थार में हम बदाल देबै घुमै ले घूमै ला हाँ ए बाजार घूमै जा कहै छै साँझ के घूमै ला ले हाँ घूमै ला नहि बकलेल हा कहीं के। चलू ई तोतरा हमरा की जान मले हमरा ई रे, दे दे ना। सुन, हाय चल हट तू हट कर नहीं तो एक के लाठी हमहूँ देब तेहन धक्का देख, से गिराइए देख। देब। तू नहीं ललक ना तेती लग रहा है ललक तक तू हमला कर देला किया माले लेते ओना तक एक से गो पोस पाल के बड़का करियो बियाह लिए हैं जब बहू के नुआ खींच बहू का खिसका अथी नहीं करा था। मैं सब बाप कुछ का खिसता, कुछ मुँह नहीं का है खिलेते, थाली अब देते, तोलो सब कुछ ती करते। दबा तू दबा तू ना तू कहियो तू कहलो कनिया कनिया के नुआ खींच देलियै सुन ना तू सब देली अपन कनिया दो देते नहा के त हम खींच देतिए ई सबटा तोहर अथी कोई रे बकला बुढ़बक हम की कहीं के करब? चलू ना हमरा बिछौना अरे- पर दे, हम सुतब अहाँ अरे- खाना बना दे देते मैम कनिया के नींद लगेते जाते माथा कि थोड़ा दुखाए कनी तक माथा दबा देब चलू छोड़ छोड़ नहीं तो बिछौना देबो पर लाठी हाँ, छोड़ नींद ल देते तनिया ते सब खत्म भेल ई तोतरा कुछो नहि सब के हमरा ठीक तनिया हम में प्रेम थे प्याल प्याल प्यार ककरा कहै छै रे तोतरा रे देखी ना बकरा प्यार छ प्यार छ चल चलू, काम हम तऽ मारि कर देब। मार बिछौना पर चल दे। काम कर जेतै चल काम कर चल नहि तऽ दुनू अहाँ के माय बाप एके रंग भऽ गेल देखै नहि ई छी कमिया नहि ओ देखै कमिया छी एको रति शरम करै छै यहाँ देखै बीच छी? में तो तेल डाला तू अता ती जाने चले घर घोसिया ला बीच में हैं? सटेला अरे तो हम की करब हम चल चल जाऊं बता अंगनो से हैं अंगनो से चल जाऊं की करबै या आब दे। आगाँ बढ़तै तोतरा खातिर नहीं नहीं भादे के नहीं दे तू ना हाँ तुन ना तुन ना तनी पाई दे ना कनिया के डाली। बदाल ल देबे धारना छौ। काय पाइ काम दै छौ। काज करल होइए ना डाली। पाँच काम करल मार सकबे अभी नहि। एकर जब कलर हम डॉन भेल जाइ छै अभी हमरा नहि कलर चाही डॉन दूसरा भऽ गेलै। चाही। तऽ डॉन भए गेलौ तऽ आब ओहो डॉन हेतौ तऽ उ डॉन हेबी ओकरे टा कलर डॉन रे, भेलै कीन तू देबे तो डॉन भए मैं गेल। पाई दो दे ना कमबै के रोग नहि छौ लावा ना लाठी कमाए के कमबै के कमबै के रोग कमाए नहि के छौ रोगे ना डालीन तोल दियो पैसा नहीं लबाते मैं आते आते तऽ हमरा से फैशन पूरा पैसा नहि दऽ के होइत काम नहि छै अरे ई एकटा तोतरा नहि पाइ देबै एहन ना बेटा के एकरा तऽ मार कलर के उड़ि भगा गेलै हमरा लास्ट बिंदी छलै आब हम आब कथी तोरो लेबै? हाँ, कलर ने। उड़ि जेतौ ई जे छौ ई तोरो कलर उड़ि जेतौ एना हाँ, नहि ने। होइए। उड़ि जेतौ हम तोरा से आशा रहे कि एकरा एक हाँ। एगो बेटा या एकरा पैस पाइल के नमहर करै एहन छी बेटा सब जे- दिन बेटे रह तोतरा जे आगे चल के ई बूढ़ में अथी बनत डार्लिंग, आ तू लिपस्टिक ई अच्छा लगै हमरा छै ना? सबके बड़ एगो सुंदर गंजी लगै नहि छै। खिचलक हाँ। देखी आ देखी ना हाँ। बहू के जे साड़ी खींच कहै छै, डार्लिंग, अथी लिपस्टिक घुमाबै नीक ले है। जाके हाँ, है। में? नीक है, देखी। बाबू के देवी में से पैसा तोरा लेबे त तीन देवा के तब हमरा जेबी में नहीं नहीं हमरा नहीं जेबी में से तोला नहीं हमरा खोल जेबी में से नहीं नहीं चल भाग एतऽ से भाग अहाँके जोरे माय बाप सब बिल्कुल तोतरा। तंग भऽ गेल। आब चलो एहि घर में हम नहीं रहब तेल देबो हाँ, घर में साबुन नहीं ले तेल भाग देबो तोरा। जो तनिया तातू ले तेल देब अपना। अरे चल या ससुराल सौसे का my कहिए, ससुर का बाप कहिए, कोटे ना एकरो my कहिए। हाँ, जो। My. पाए वाला ते हमल त हाँ, तू जो। हाँ, जो। निकल। निकल। जो। दाई तो मैं दाई दियो। निकल जो निकल हमरा ससुरे के से गुलाम निकल। रही है। तोतरा जो ससुरे के गुलाम जो। रही है, जो बुझब कि एहन बेटा है, ससुर का बेटा बाप जो। कहिए, सास का my कहिए, गोटे ना बहुओ का my कहिए। साड़ी खींचे छे, बिछौन करे छे। से देखी नहीं है, एहिमे तऽ तोरो हाथ छौ, तोरो मन होइ छौ कि तोरो एके लाठी में बुढ़वा हम तम दियौ। सन कला हम की सन केलियै? हम कहै छलहुँ कि नहि करब हम बेटा के बियाह। तऽ बियाह ने करतै, कुमारे रहै छै। अरे तऽ तोतरा गाँव के। घर, गाँव घर के ने लड़की कहै छलहुँ, आ ओहिमे तू कहली कि तू अहाँ शहर के लड़की है, एना सुन, नीक है एक तऽ सबके ओ गाँव के तोतरहा रहे, बोली नहि फूटे छै। तेसर गाम घर के लोग करे नहि छलै। भाना क्या लेलकै ने स्टैंडर्ड कनिया, तऽ अपन ससुरारे मे रहतै। हाँ, चल तऽ अपना सब के दिन काम कर। रहतौ का ओहि फैशन वाली बहू के गुलाम बनि के। आ, 10 दिन ससुरार मे रहतै ने तोतरहा के, तेहन के हुराटतै सार जे फड़ि जेतै घुरि के। चलो चलो। अच्छा, अपने ओकरा समझ में औते। हाँ। जेहन लेवल के छौ, आबै ने ओहने साला ओकरा काम चल। छै, ओहि ने ओकरा भरोसे रहबै। चल चल चल। बाड़ी झाड़ी ओहिना मरै छै, जरै छै।